8 रुपये दे दियो। आ ई? ऊ 20 रुपये कहली तऽ 15 रुपये ले लियो ना। ठीक छै, तऽ लऽ कऽ जाइ छी। जाउ। कियो दोस्त, ठीक छै ना? हाँ यौ, ठीक छै। एन्नी कतऽ जाइ छलियै अहाँ? यौ, अहीँके पास जाइ छली। हमरे पास जाइ छली? हाँ, अहाँ से भेंट करे ला। हम अहाँ से मिले आबै छली। अच्छा, सौभाग्य के बात है, दुर्गा अभी साथे मिल गेली। कहली कि चाची आर ठीक छै ना? हाँ यौ, ठीक छै। आ दोस्त, एगो बात पूछू अहाँ से? हाँ, पूछू ना। हमरा पास तऽ जे कला आबै छै सब अहाँके हम सिखा देली, लेकिन अहाँ अपन कला नहि सिखेली हमरा। हाँ यौ, अहाँ हमर कला सीखे ला चाहै छियै? हाँ यौ, किया नहि सीखे चाहै छियै? अहाँ एक चीज बताउ, अहाँ मट्टी के की की बना लै छियै? ए, मट्टी के अहाँ जे बना लिउ, सोना चांदी, भैंस घोड़ा, जे बना लू, पैसा बना लू, सब कुछ बना दै छियै। अच्छा, मट्टी के पैसा बना लै छियै? हाँ यौ। तऽ हमरा 50,000 बना के दू मट्टी के। की करै यौ मट्टी के पैसा लऽ के 50 अहाँ हजार? पहिले बना के दू ने, तब ने आगे, आगे कहब। हाँ, बना देब, 10 दिना लगत। 10 दिन लगतै ना? हाँ, 10 ठीक दिना है। में बना देब। पक्का हम 10 दिन के बाद अहाँके घर पर आयब। ठीक छै, आउ। मट्टी के 50,000 रुपया लायब। ठीक छै, बना देब, ओहि लेल टेंशन नहि लू। ठीक है। ठीक छै ने सब हाँ, कुछ? ठीक छै। चलू। ठीक है, जाउ ने तऽ हम कनि। अच्छा, अहाँ जाइ छी, जाउ। ठीक है, जाउ। तोरा बात चलि जेतै। ई केना ए? 10 रुपये छै। आ ई केना छै? 15 रुपये किलो छै। ई तऽ सड़ल लगैया, ई केना देबै? ले लियौ, अहाँके लेल 8 रुपये लगा देबै। 8 रुपये? हाँ, 8 रुपये। भाभी, कोबी आर केना छै ये? 10 रुपये किलो छै। अच्छा, कोबी 10 रुपये किलो। आ आलू केना दै छियै? 15 रुपये किलो। अच्छा, आलू 15 रुपये। प्याज अहाँके 20 रुपये लगा देबै। 20 रुपये लगा देबै। की छियै यौ? हाँ यौ, की बोलू ना। यौ महाराज, अहाँके घर पर आबै छली हम। अच्छा, हमरा से जाइ छलै मिले? हाँ। ओ, की भेल? हमर बोलू ना। 50,000 रुपया हो गेल जोगार। की यौ, अभी नहीं भेल है। पसंद नहीं नहीं है। भेल। 8 दिना भेल है, 2 दिना बाकी है। 2 दिना बाकी है? पाँचे हाँ, 2 रुपये दिना दे लागत दियौ समय। ना। 2 दिन समय लागत? 5 रुपये दे दियौ। ठीक है, हम जाइ छी, 2 दिन के बाद आब। ठीक छै। ठीक है। 5 रुपये? 8 रुपये दे दियौ। आ ई? ऊ 20 रुपये कहली तऽ 15 रुपये ले लियौ ना। ठीक छै, तऽ लऽ कऽ जाइ छी। जाउ। ठीक छी। ए भाभी, हाँ? ई तऽ बाहर जे देखे वाला सामान छै एते सड़ल छै। आइयो बौआ, तऽ ई हमे नहीं ना अथी करैली, मार्केट से जे आबै छै सही न छै। आ ई देखियो, ई तऽ सब दिस से बंद छै, एमे कते सड़ल होते ये? नहीं हो, सड़ल नहीं हो, लेके दे जइबै, अगर सड़ल निकलतै तऽ नहीं हमरा भाभी। पाइ नहीं देबै। हम नहीं लेब सड़ल सामान सब, नहीं लेब। आइ 10 दिन हो गेल है, आइ अपन दोस्त के भुआरी भुआरी दाव सिखाइए के रहबे आ पैसा लेके ओकरा से। हैयो बुधन जी। हैयो मक्खन लाल, की भेल कहू? हमर 50,000 के जुगाड़ भेल कि नहि? आइ 10 दिन सेहो हो गेल। अयो नहीं भेल हन, अभी लगते समय। से हम नहीं जाने छी, जे टाइम टाइम अहाँके बतेले छल वएह टाइम पर एलिहन। हमरा 50,000 चाही तऽ चाही। अइला पंचायती क्या नहीं बैठेबै पर अहाँके? अयो कथी के पंचायती बैठेबै आँय? बात और पंचायती में सब बात होते, चलू पहले पंचायती में। हम अहाँके पैसा लेलियन जे अहाँ पंचायती बैठेबै 50,000 हमरा के पे? बात है, गवाह हमरा पास है, जहाँ पर सब्जी ले ले छल, दूगो लोको से लऽ के चल, सब्जी वाली एक बार जे छल ओकरा लग। हम नहीं जाने छी कोनो पैसा, मट्टी के कहली रहा बना देब। पहले पंचायत में चलो, पंचायत में जो बात होते से पंचायत में चलो पहले। अहाँ पंचायत में। जाओ, अहाँ पंचायती बताओ, हमरा नहीं जाए के है, जाओ। अहाँके तऽ जाइए पड़त। अहाँ जाओ, हम अपन काम धंधा करै छी। करू काम धंधा, पंचायत पंचायत के बुला के लबै छी हम, तब अहाँके पता चलत। बुधना जे कुम्हार है ना? हाँ हाँ, चिन्है छियै। ओ हमरा 50,000 रुपया नहीं दै छै, उएह दुआरे अहाँ सबके पंच रखली है कि फैसला अहाँ करबै। ठीक है, आबै दियौ, फैसला गेल हो हन ने जेतै। बजबै लेल, आबऽ दियौ, तकर बाद फैसला तऽ भइए जायत, यस या नो। हाँ। एयो हमरा चलिए। कत्ता लऽ जाइ छियै? मुखिया जी बोलेला खान। कैला मुखिया जी हमरा बोलेलकै? चलियौ ने पहिले। मुखिया जी प्रणाम। आ खुशी रहो, खुशी रहो। बैठू। बैसू। बैठू बैठू, पहले बैठू। ए मक्खन लाल, खुशी रहो। अच्छा, बैसू। हाँ, मुखिया जी। हाँ, चलै। साइड में आओ, ई साइड में आओ, तो खड़ा हो तो पहले। साइड में आओ। की दोस्त, ठीक छी ना? ठीक छियै। हमर जे 50,000 ले छियै नहीं दै छै, उएह ला पंचायती हम बैठल हन अहाँ पर। कोन बात के पंचायती यौ? अहाँ से बताओ, 50,000 लेन छियै कि नहि? अहाँके हम कोई पैसा नहीं लेन छी। यो हम गवाहो है कल। कोई पैसा हम नहीं जाने छी। ओ तऽ पैसा हम तऽ लैए के रहब, पंच बैठेली ना, आ सब फैसला पंचे करते आप। ए, अहाँ दुनू शांत पहले रहो। गवाह के पुत्री के पैसा लेने है कि नहीं लेने? यौ चुचिया जी, मक्खन लाल के कहनाम छै कि बुधना हमर 50,000 रुपया रखने की, ई बात सही है? हाँ यो ठीक है, कान उ बोलने रहे कि कि 2 दिन के बाद अहाँके 50,000 रुपया हम दे देब। लौटा देब? हाँ हाँ। आ सब्जियो वाले से आप पूछ सकै छी। हाँ, वहाँ पर सब्जियो हाँ, वाली हमरा से छलै। सब्जी खरीदै छलखिन ने तऽ हम सुनले छलियै जे हाँ 50,000 रुपैआ अहाँके दे दे हम। यौ बुधना जी। हाँ यो मुखिया जी बोलू ना। ये तो दू यहाँ दू गो दू गवाह दू गो है। गवाह है, कहैया जे से मक्खन लाल जे से अहाँ 50,000 रुपया रखने छियै। अयो हम एकर पैसा तऽ कहियो लेबे नहि करलियै, तऽ ई कोन बात के पैसा मांगे छै मुखिया जी? है तऽ फैसला फिर करू। गवाह सब जे से झूठ बोले है। गवाह आर तऽ झूठ नहिये बोले होते। तऽ फिर लेकिन हम पैसा लेबे नहीं केलियै यो मुखिया जी। एक चीज बताओ, अहाँ से पैसा मांगे गेल छल कहली ना 10 दिन के बाद दऽ देब, आ फिर 10 दिन के बाद गेली तऽ 2 दिन के बाद आयब, कहले छल ई बात? ई तऽ कहली रहा हम। बात तऽ कहले छलखिन। हमहूँ सुनलियै छलियै मुखिया जी। तऽ पैसा तऽ अहाँके दैये पड़तै छियै तऽ। ब्याज सहित अब 50,000 के कते ब्याज भेलै सब जोड़ के ओकरा जुर्माना करू। बात सही है। 50,000 रुपया जब अहाँ जे से हिनकर रखने यो मुखिया जी तब हिनकर जे से 50,000 रुपया प्लस जे से सूद ब्याज जे होते से अहाँ कहिया दऽ रहलियै हन? मुखिया जी हम दऽ देबै 2-3 दिना में। 2-3 दिना ने, एगो टाइम फिक्स करू जे हम हिनका दऽ देबै। यो मुखिया जी आबे वाला 32 तारीख रहते ना, ओहिया हम दऽ देबै। अरे बा, महीना में 32 तारीख होइ है। हाँ यौ। अयो मुखिया जी आर एगो कहानी सुनने होबै? कोन जे कहानी? बांस के जड़ो में अथी होए सिर, समझलियै? हाँ यौ। ओहे महीना के हिसाब सिर से। के तऽ बांस होबे नहि करे है। आ मुखिया जी बुझलियै? हमर पंच कहे जे बांस के जड़ में छिप होबे नहि करे है। मुखिया जी कहानी में तऽ कहने छै। कहानी कहानी भेलै, ई तऽ रियल हो रहलै है ना। हमर पंच के बात अहाँ सुनियौ। आ ई जे से कहाँ बाँस आ छिप लऽ एलियै, सीधा सीधा कहियौ हिनकर पैसा अहाँ जे से सूद समेत कहिया देबै? कहली तऽ मुखिया जी 32 तारीख नहीं होते तऽ 33 के लऽ लेबा। 33 तारीख के ठीक रहतै? 33 तारीख होइ है। यौ 33 तारीख तक कहे नहि होइ है। तऽ मुखिया जी 3 हटा देबै, एहिमे कोन बात छै? कहे 3 हटा देबै। 3 हटा देबै तऽ 3 बचलै, 3 तारीख। और पे एगो 0 बैठा देबै। 30 फिर कोई 0 बैठा देबै। 30 के रह दियौ ने ते। 30 तारीख के डन कर दियौ एकरा। अगर 30 तारीख के अगर ई नहीं देतै पैसा, ओकर दुगुना जुर्माना दिए पड़तै। यौ बुधना जी। हाँ यौ सुनलियै मुखिया ना? जी सुनलियै तऽ। अरे बाप रे बाप रे। हिनका जे है से 30 तारीख के सूद समेत जे है से पैसा देबै कि नहि अयो देबै? मुखिया जी हम घरो घरारी बेच देबै तऽ पूरा नहीं होतै यौ। अहाँ घर बेचियौ चाहे छप्पर बेचियौ, पैसा लेलियै तऽ देबै कि नहि देबै? यौ अहाँ तऽ सही कह रहल छियै। कोई मकसदे से न पाइ लेने छलियै यौ। हाँ हाँ हाँ, फैसला भऽ गेलै तऽ। हाँ जब फैसला भऽ गेलै तब जाउ। चल चल चल। चलू बुधन जी। हाँ यौ। दोस्त चिंता नहीं करू। यौ अहाँ कहै छी चिंता नहीं करू, हमरा तऽ बड़का चिंता भऽ गेल। हम अहाँके ब्याज सहित 50,000 कहाँ से चुकेबै यौ? यौ उ सब छोड़ू, हमर भूमियारी दाव सिखलियै, एकरे कहे भूमियारी दाव। आयो एकरे कहे भूमियारी दाव? इएह हमर असल कला है। अहाँके ई असली कला है? हाँ, इएह सबसे हम पैसा कमाइ छियै, लाठी से, भाला से, खंजर से, इएह से पैसा हम सब कमबै छियै। एकरे कहे भूमियारी दाव। यौ अहाँके कला हम सीख गेली भूमियारी दाव। अहाँ से पैसा हमरा नहीं चाही, खाली अहाँके कला सिखबे के चाल, समझली? हाँ कला सीख गेली हम। ठीक है दोस्त चलू।